अरे हम लेबै त ना। ओहिना नहीं के जाओ दिन बर्बाद नहीं जाओ के नहीं जाओ नहीं जाओ छोड़ दियो। मन मोहि लेने छौ किछो पढ़ के खिया देने छौ आँय? गोर लगै छी। खुश रहू खुश रहू एलू। एलियै ना। यो दुआरि बाप रे पर। बाप। यो बैठू यो। 10 साल भए गेलै हमरा गेला तऽ अहाँ हमरा तऽ चिन्हैयो मे बिसरि गेली की। यो ना बाप रे पहिने तऽ मोछो दाढ़ी नहि रहै मोछो दाढ़ी भए गेल। कनि कनि कऽ पकियो गेलै। पानि दियौ नहि। लोटा में देखियो भौजी। लोटो बाटी अंगना में एकोटा रहै छै। आबो तऽ बुआ लोटा ये। आब की हेतै टांग के धोइ छियै दुनिया कतऽ से कतऽ गेलै आ टांग धोइ वला गप करै छियै अहाँ। गोड़ लगियौ ना। अकरा नहि चिन्हलियै यौ। ई हमरे पड़ोसिया छियै। बता से तो। पड़ोसिया छै भैया। खुश रह खुश रह। भैया घर लागे। तोरा भैया हेतौ। हेतै ने भैया तऽ। है आलू पानि टांग धोइ गोर लागै छी। अकरा रख दे अकरा राखू ना। और चलू सब बढ़िया नहि छै यै। ना? खूब बढ़िया। धान और भेल कमायल की? धान आर कमा लेलिए दुएटा कोला रहले बिरार वाला। हाँ। ओकरो परसू खिना देबे खिचड़ फिचड़ देबे आ निकलि जेबे। तऽ कते नीक आदमी छै अते जल्दी जल्दी अहाँ सब काम केने रहियै ना? तऽ काम धंधा करे में नहि जेबै यै हम चलि जायब। कतऽ जाइ छियै? मेला देखे लिए छोड़ा आयल छी कहै छी मेला। ठीक है जाओ ना और जाओ मेला घुमियो। नहीं आब हमहूँ नहीं जाओ। जा दे ना हम एलियै तोरा से कनी गपो करबै कते दिन पे एलियै। नहि जेबै यहाँ हम चलि जायब। हाँ, तब अहाँ दुनू भाई बहिन गप करू ने मेला देखे ने आबै छी एकरा। हाँ, सवेरे जाब। हेतै। हम रहबै नहि रातिमे चलि जेबै। तऽ चलि जेबै? हाँ सवेरे आब जाओ। नहीं जाओ। जा ना दही। नहीं जेतै। चलू नहि यै। मेला देख के आबै छी चलि जेबै ना हमरा लए जिलेबी लए लेब। हेतै। कते दिन भए गेलै नहि जेबै अपना यै, गामके चलू जिलेबी एक बार खेला। नहि जेतै ओ। चल ने भैया हम नहीं जेबा। नहि जेबै चल ने ना। तब आबै छी अगाड़ी चल ने हम तोरा रास्ता में पकड़ि लेबो चल। कथी ले? ने भौजी चल नहीं ना। चलू। नहि जेबै यहाँ। अरे कते दिन पर मेजमान आयल छै बातचीत कर छी चल। तोरा अखनी किछो नहि करना साँझ में आबऽ दे चल दिए बुआ। साँझ में भैया तोरा भंसी करत रुक। जो घर दा पार कह दिए ओकरा। हाँ और कहू गाम घर के समाचार बाबरी। बड नीक छै बड नीक। अहाँ लग जे छै से हम मोबाइल लेने आयल छी बड़का। नहीं नहीं आयल छै? हाँ। बाप रे बाप हमहूँ देखबै हम वीडियो आरू। अहाँ लग एकटा और घड़ियो लेने आयल छी जे फोन या तऽ अहाँके मोबाइल में हाँ। घड़ी में बजऽ लगत। अहाँ अरे बाप रे बाप। हाँ ये। हाँ ये। हाँ बौआ रो का हाल खबर मम्मी पापा केहन छौ? सब ठीक छौ। आ कहलियौ धिया पुता और कहाँ छौ? वएह के कमी छौ वएह नहीं छौ। बियाहो कर देलियै ओकरा सुगम नहीं छै। दोसर बियाह कए देली? तऽ 7 बरस भए गेलै बियाह। अब गोल लागल को से की छै? ए देखो हम तऽ चिन्हबे नहि केलियै। धिया पुता मती छै चलि गेलै मेला देखै लए। अच्छा की हेतै जा दियौ। आँय गे कोनो डॉक्टर आयो मेहमान कोनो डॉक्टर से देखाबतियै ने? डॉक्टर आर उला मुल्क गेलियै कहियो पेट झड़ी के दवाई दए दै छै कहियो लकवा के दवाई दए दै छै कहियो जे छै से तोरा अथी के माथा दुखाय के दवाई दए दै छै। बच्चा हेतै से दवाई आइ तक कोनो डॉक्टर दे नहि ने छै। कोन डॉक्टर लगेलियै कोन डॉक्टर लगेलियै? सुनू छोड़ू ओ डॉक्टर के चक्कर। कम से कम देवी देवता देव धर्म वाला गप तऽ करितियै। आ एगो चीज यौ आइ काल्हि जन्माष्टमी छै ना? हाँ से तऽ लोग चले छै 3 दिन रहले आइ सब। तऽ 3 दिन रहले जहिया नेन पड़तै कृष्ण भगवान के तऽ ओतऽ जाकऽ अर्जी लगेबै विनती करबै भगवान के। एकरा कहियो ई तऽ कहियो नहि जाइ छै मुरु दारू देखै लए। किया नहि जाइ छी? नहि जाइ छी छुट्टिए नहि होइ छै तऽ कखनी जेबै? छुट्टी तऽ एहिना काम करैत करैत दुनिया से चलि छुट्टिए जेबी। नहि होइ छै देखै छी कते काम पड़ल छै ओहिना छै एकटा चलि गेलै मेला देखै लए एको बेर नहि गेलै। सुन काम एहिना सब दिना रहते पड़ल लेकिन हम तू एलियै दुनिया में चलि जेबै लेकिन जे इंसान के जे मनुष्य के एकटा जे छै बिना धिया पुता के नहीं मन लगै छौ कोइ अथी सब गप तऽ बुझिते छी। एहि दुआरे मंदिर पर जाकऽ जतऽ मूर्ति बनै छै ताबत 3 दिना साँझो दए दही। हेतै, जहिया एहिमे से नेन शुरू करि पड़तै देबै तऽ इतना साँझ। फुलाइस कए लिअ आ भगवान के कहियै हे भगवान हमरा गोद में जे धिया पुता हेतऽ तऽ हम अपना दरवाजा पर जे छै तोहर पूजा करबऽ। ए हमरो मुरुत बनबऽ पड़तै? की हेतै तऽ? बाप रे बाप मुल्का मुरुत बनबै। हाँ ये ठीके कहै छौ। ए मेहमान हम जाइ छी हमरा और क्या ठेना जाइ लेल छै। हम कहलियै मेहमान के कहि दै छियै मोबाइल ने लियै घड़ी ने लियै। हे दिन मोबाइल घड़ी पठा दे बुझलियै जन्माष्टमी मेला में आयब हम आज। ठीक है छी जाइ छी तऽ। हेतै हेतै, गोर लागै छी। आ खुश रहू। एना कर। हाँ कहू। उ तऽ चलि गेलै मेला देखै लए। हाँ। अपना आरके डायरेक्टे जे ओकरा नाम मितबा काका एहिठिना जे मूर्ति बनल छै। हाँ। चल ने चोराइए के बुझली। हाँ। भगवान के कहबै पहिने तोरे धिया पुता भए जेतौ। हाँ, कहबै ने यार। अरे बाप चल। हाँ, चल। अखनी आब कात दऽ कऽ जेबै। हाँ। अपना आरके दुनू गोरा मांगि लेबै पहिने तोरे धिया पुता भए जेतौ, ओकरा हेबे ने करतौ। हाँ ये चलू ये नीके चल। कहै छै चलू। पैसो टको लिए पड़तै या? हाँ ये चल हमर संग में हेबे, अहूँ के संग में या? हाँ हमरा संग में नहीं छौ। हमर संग में है चलू। एते ले चल। चलू भाई चलू। चलू भाई। बाप रे मेला में कते भीड़ छलै ये। वाह, हम तऽ नहि छूटि गेलै, आब हम नहि जायब मेला कहियो, आब नहि कहब हमरा जाइ ले। आर तऽ रुक ने भैया कहै छियै। मर्दवा तऽ बचि गेलै अपना, हमरा पठा देलकै यहाँ संगे। रामलाल भैया हाँ। कोने छियै यै? रुक तोरी के घर तर खुगले छै भौजी आइ। ओ रामलाल भैया। अये भौजी नहीं अछि। देखियौ ओ छै और समेट देने अछि। ये कोनो घर में नहीं छै ये। अये भौजी। तऽ दुनू टा गेलै कतऽ ये? हमरा बुझाइ हम पड़लै। कहै छी बौआ के यहाँ के तऽ विश्वास नहि करबै, एहि टोलो मोहल्ला के लोक विश्वास नहि करतै, कहतै कि छोटकिए मौगी छै बड़ खराब। अहाँ देखै छियै ओकर लाट कखन तो छोड़ै छै। हमरा बुझाइ भौजी अहाँ से चोरा के दुनू टा मेला गेलै गा। हाँ ये बौआ हमरा लगै छै अहाँ संगे पठा देलकै आ हाँ। ओ दुनू गौ बाबू। जेठकिए ला बच्चा मांगे ला। चलू तऽ ये बौआ। चलू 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 तऽ। पता गेल हते चलू तऽ ओकरा। चलू तऽ। फुलवा काजू की कोन काज? आइ हम कहि दै छी जतऽ भेटतै ने मेला में भेटतै, मेले में ओकरा चारि चौरी के मारि नहि मारलियै तऽ फेर कथी। चलू जल्दी चलू। ओकरा हमे देखा दै छियै कने केहन के बजल खसुआ के एगो दिना विचार नहि भेलै मन में। दौड़ कऽ चलू ने लड़ि कऽ। ये दुर्गा माता ये। हे दुर्गा माता। देखी देखी ये ले। देखी देखियो दुनू बजल खसुआ आइ निर्लज्जा कनन के हमरा एकरा संगे पठा देली आ अपना एली दुनू टा चोच में चोच लड़ाइ रहे। एकर दिना मन में विचार नहि भेलो तोरा। ए विचार चुप करी। ना। कथी हे बौआ? हे दुर्गा माता। कथी हे दुर्गा माता कथी? आ बेटा मांगे छै। बेटा मांगे छी ओकर खातिर। तोरा खातिर। हमरा खातिर मांगती तो तू। ए देखी जा। देखी दा देखी दा। ए माता। कथी ला मारै तू छी? नहि बात बोल बात नहीं ना त तोरा आइ चूर चार के हमे ए यार ओकरा लग बोलाबै छी। हमरा संगे किया नहि एली? ए तऽ मांग नहीं आ ने बीच में। तोरा संग नहि मेला में जो केना गेली? अच्छा तू कभी हमरा मेला जाय लगे तऽ नहि जेबै हम मेला। तऽ देली तऽ अरे रे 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 अरे रे ए दैया ए बीच में आ। दिक्कत जेबै हमे। बीच में आ ने। हमरा संग मेला किया नहि एली? ओकरा संग हमरा किया पठेली मेला? अरे एकर भाय आले, एकर भाय तरीका देखा देलकै जे तू जो कृष्ण भगवान के कहे जेना लक्ष्मी में हमरा बेटा दिया, अगर बेटा भए जेतै तऽ तोहर मूर्ति हम अपनो दरवाजा। अच्छा, मन है ओकरा बेटा भए जेतै तऽ उ घर के रानी आ हम नौकरानी बन के रहू। ए तोहू रानी। रानी। एक नंबर रानी आ दू नंबर रानी। अरे तू देखी दा। हम एक नंबर कथी ला मारै छी? हम एक उ एक नंबर हम दू नंबर एक बनबै। नंबर दे एक नंबर। आँ? हाँ, ले, तऽ एक तू नंबर। एक नंबर। कुत्ता बाजार खसुआ टाटी बा के एक तऽ घर में कखन तो हमरा लोक नहि कहै छै। मारिते रही। ए, तू नहि हमरा संगे। भगवान भगवान ला गैर पड़े जी बेटा गैर पड़ा है तू। हमरा हाँ है तऽ नहि मारही ना। मोर बेटा दे छोड़बो नहि तोरा। भौजी। केना केना सासु केना रे। केना छै ना? ये कहियो यहाँ। अहाँ तऽ गवाही छियै ने अखनी। बजर खसुआ ए, ए। झगड़ा लगा लाग छै बीच में। दे दियै बौआ। ओ रे हाँ कथी बौआ कथी? अरे ने गप सुन ने। हाँ। ये छोड़ दे भगवान। बात कर ने, ये छोड़ दे। कथी ला छोड़बै? नहि ई छोड़ छोड़बै। दही ने। नहि छोड़बै। मारबे तब अरे पकड़ दे पकड़ दे पकड़ दे। छोड़ दे। नहि छोड़बै। ओ रे। ये एकटा बात कहू तऽ अखनी जे हम चारि गोरे कहबै तऽ विश्वास नहि करतै। अहाँ तऽ गवाही छियै। हाँ, हम तऽ छियै, हाँ। जे ई ई गवाही अरे रे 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 ई रे। कहै छै ने दू बहुआ के मन दोहर दिस होइत रहै छै, एकर मन छै कि नहि छै दोहर दिस? ओ रे हाँ भैया। कहलियो भगवान ला निक निक हमरा बात कहते तब ने निक धिया पुता हेता। अच्छा। भौजी के समझ। ओकरा खातिर मांग भी नीक, हमरा खातिर हम दोसर धर्म ला के लेबै। हमरा ए, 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 तोरी तोरो खातिर। बड़ मार है ई। समझ रे कंट्रोल कर ना। अब कथी हम कंट्रोल करबो हाँ? तू हमरा कंट्रोल करता। मार देबी तऽ बेटा बेटा तू के हमरा कंट्रोल करता। अरे कंट्रोल कंट्रोल कंट्रोल। ये अरे ये नी नहीं बुझे है। एकरे खातिर मांगू। तू बड़ बुझै छियै। एकरे हेतै चाहे हमरे हेतै, ककरो तऽ हेतै। आगे कते सुगा आगे कते एकरे खातिर मांगू। ओकरे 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 ला। देखी मार देलकै अरे चोट ने लाग तोरे गेल। खातिर। एकरे खातिर। सुगा बाबू ओकरा किया जका हे दे, तोरा दे। चूरतौ हे दिल्ली मांग ले मांगू मांगू हे कृष्ण भगवान ओना माथा ध्यान लगन हमरा पाई गुड़ा रही छी हे कृष्ण भगवान हे कृष्ण भगवान एकरा में जे बेटा है ओना माता तक ने इन्न भगवान दिस हे कृष्ण भगवान एकरा में जे बेटा है एकदम सफाई घर पढ़ा है बुझलिया आ एकरा में जे बेटा है पढ़ लिख कर विद्वान बन जा गड़बड़ा गेलै गड़बड़ा गेलै गड़बड़ा गेलै गड़बड़ा गेलै ए, तेरी- और हमरा किछु सिखा देबी तब ना गड़बड़ाइए जाइ छै सिखा देब हम ऐसे पहले कथी कहना छलो हमर बेटा एकदम स्वस्थ पुष्टगर है एकदम अरे, ले हे कृष्ण भगवान एना माथा तक ने भगवान दिसन हमरा ई जे छै जेठकी कनिया के जे छै एना माथा तक ने जेठकी कनिया जहिना मोटगर डेटगर छै तहिना जे छै से एकरा मोटगर डेटगर छोड़ा या आ ई जहिना पतरिया छै तहिना चिमटगर छोड़ा है एकरा कथी चिमटगर माने मजबूत हम हट्ठा कट्ठा हट्ठा कट्ठा बिसरि गेली हे कृष्ण भगवान एकरा जे बच्चा है हाँ आ कृष्ण भगवान के दोस्त जे सुदामा पतर खीर खीर तेने मजबूत है कथी कहली आँय देखै छी कते मारे हौ हाँ तू तऽ इतना भदवा बनेली आयल छी हम भदवा भऽ गेलियौ नहीं, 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 हाँ? ठीक तो- तो- हम ये भदवा भऽ गेलियौ ले ले एक बार नीक से नीक से हे कृष्ण भगवान हे कृष्ण भगवान ओइ ने मुंह में लड्डू छ यहाँ भाई देख रे हे कृष्ण भगवान हे कृष्ण हे भगवान कृष्ण भगवान ए दुनू टाका हाँ बेटा तऽ है यहाँ लेकिन हमर नाम चल यह दुनिया में अरे बेटा हेतै तऽ कहतै बौआ रे अपना जे बेटा हेतै आ कहतै बौआ रे ककर बेटा छी तऽ रामीलाल के बेटा कहतै ना कथी ले कहतो तू बकलेल छी तोहर बेटा कैले कहतो हमर बेटा कहते हमर बेटा काबिल रहते कहते देखी ओकर बेटा जाइ छै तोहर बेटा नहि बकलेल हा तो ओकर बेटा नहीं कहतो तोरे टा बेटा हाँ, छै, हमर ओकरो बेटा। के हेतै अगर ना। नहि कहतै तऽ तोरा के दूंगा मांग हम जाइ छी ले मांग कथी मांगबै तू कथी ले नहीं मांगबी मांग अहूँ मांगबै तब ने हेतै यार देखी कहै छौ सोझे सोझे मांग हमर बेटा एकदम गोर है बड़का बड़का टांग हाथ है जैसे कोई हमर बेटा के एक थप्पड़ मारते एकटा बात के तऽ हमर बेटा चारि टा ओकरा कहते हे कृष्ण भगवान हे कृष्ण हमर ले नहीं भगवान। बिसरि जी हो बोले नहीं बिसर हे कृष्ण भगवान हे कृष्ण और गप हाँ हमर बेटा खूब पढ़े लिखे एकदम से इंजीनियर नहीं तऽ प्रोफेसर नहीं तऽ कलेक्टर मतलब पहिले भेलन से मास्टरे बनाइ छी बनेबै ना हाँ? मांगते एकदम ऊंच ऊंच पद पर जाए जैसे नाम रोशन करे हमर आ किताब पढ़ते तब ने हेतै जब लफुआ भेजे तब बाप के हुड़िया हेतो बात करे जे पहिने जन्म दही पहिने नमहर हेतै माहे छै कभी ने की छै ये मांगू ना अखनी कहने रहबै तब अरे ने ले ले सुनतै हाँ। तोरा में की कहबो तोरा में की कहबो से हमरा सिखा बिसरि जाइ छी हमरा खातिर ई मांगू हमर बेटा जे हेतै ना पूरा विश्व में नाम करतै जैसे बुझलिए वो मांगू एकदम मतलब पूरा गोर है एकदम गाल मुंह फूलल जैसे चलतै ना तऽ कहतै हाँ देखी बाप रे की मतलब ऊपर से ये अरे दूध हेतै तब ने बेटा हेतै मजबूत आ जब दूध हे ने हो तब बात करे जे यार पहिने हुआ दही ने तब कहबै तू ई के आदि है अकरो से नीक बेटा हमरा ल मांगिया अपना छी अपना के ओकरा अरे ले। हमर जका छी ले ले। छी ये हमर जका छै उ यार ना ई छै गहमाना गोर आ तू छी धामन गोर हां ये अरे ले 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 ताय ताय करे रहे जने से आबै छै करबै ने हे कृष्ण भगवान हमर खातिर लो पहिले याद ये नहीं आए हाँ छै लखन हमरा याद नहीं है हाँ हे कृष्ण भगवान हे कृष्ण भगवान एकटा के बेटा यह गोर आ एकटा के कारी ककर कारी है, हां ककर कारी हेतै ककरो छुटिए ना छै कारी ककर कहै छै अरे ले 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 एक विषय के लिए हे कृष्ण भगवान ए गोरकी के बेटा है यह बोले ताकन होकर दिस कर ओना तम ठीके कही ए गोरकी के बेटा है यह 25 बांस खाड़ा बुझलो ए भुटकी के बेटा है यह भुटाइड़ी फेर यार बस है तो हम भूत छी तऽ हमरा बेटा भूते हेतै चल जितना मेला हेतै तितना मांगबो आइ मोन नहीं नीक छै की आइ मान ई तऽ आइ नहीं नीक है तो चल ना मेला जितना रहते नीज मेला तितना मांगबे तितना भगवान रहते ना ये भगवान से तै दिना देखी कतऽ कतऽ सब मंदिर में चल जाइ छै भगवान आय एतै टा छै अतऽ मानू सारी आगू आर करै छी तऽ मांग। हे कृष्ण भगवान, एकटा का बेटा एकटा का बेटी दे दिया, भरत द्वितीया में आबैत रहते खूब कह भेलु न। हमरा लग बेटा अकरा बेटी। कही ने की कहबो। हमरा देखै छी आब यहाँ की की बजै छै, हम बहुते यहाँ के तो कहब। चल ने मेला दिना कहबै एके बेर एक मुष्टि। हमर लाय मांग लो, दोसर मेला दिन अकरा लए मांगो। भाई एकरा लए मांगबै ई मानतै? मानतै नहि मानतै तऽ हम जेतै। अंगना से जहिना में दुनू टा जब येल छी ना गुदुर फुदुर सिखा बुद्धि कर कर के, तहिना में अतऽ जे गमै छी कि ई चलि जेतै ने तऽ हम दुनू प्राणी एकरा में नीक से भरि मन मांगबै। चल तऽ चल जो, नहि जानै छ। ओ ले ले ले। जो ने। देखबी। आ हम ही मर जेबै तऽ बेटा केना के हेतौ? हम ही मर नहि मरू अहाँ, ई मरतै। अरे ले। हमर घरवला कैला मरत? ले ले ले, सुध सुध जे कहबै से कहि देब। की कहबै सिखात रह कह। हमरा एकटा बात कहू ने। हाँ। नहीं तऽ हमरा जइयो बेटा फसेतै। हे ले ले ले। हमरो ये। हे कृष्ण भगवान, ओइ दुनू टा के जौने बेटा या आ बेटा जन्मते जन्मते ई दुनू टा काल कंठ मोर जिया।